नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया आ ई हमर समस्त मतलब टीम छथि जे हमरा संगे काज करै छथि, हमहूँ हिनका सबके संगे काज करै छी। तऽ हम मतलब आदित्य कॉमेडी चैनल से हम अहाँ सबके पूरा टीमके तरफ से नया सालके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। तऽ हमरा मतलब कि नया नया सालके हम वीडियो बनेलहुँ हँ जे हमरा आदित्य फिल्म पे आओर मैथिली मनोरञ्जन पे जायत। अहाँ सब वीडियो तऽ देखबे टा करब, लेकिन सोचलहुँ हँ कि पूरा टीम मिलके अहाँ सब दर्शक बिनके धन्यवाद कह दी, शुभकामना दऽ दी। तऽ हम चाहै छी कि मंगला जी से किछु गप कऽ लिअ अहाँ। नमस्कार दर्शक लोगन, हम छी मंगला और हम सब गोटे के प्रणाम करै छी और नया साल के शुभकामना दऽ रहल छी, ढेर सारा शुभकामना 2021 के। तऽ 2020 तऽ अहाँ सब जानबे करै छियै कि कते मुसीबतमे कटलै हन, आ एहिबेर चाहै छी कि ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी ताकि 2021 हमेशा सब लोगनके हमरा साथ साथ अहूँ सबके खुशी खुशी 2021 कटे, 2020 जकाँ नहि जाय शून्य शून्य। ताहि दुआरे ढेर सारा शुभकामना नया सालके दऽ रहल छी। आ अपना सहयोगी कलाकार रानी जी से बतिया रहल छी, बतियाउ। नमस्कार, आदाब, प्रणाम। जी हाँ दोस्तों, हम आब अहाँके दोस्त छी रानी। हमर नीक नीक वीडियो देखू, लाइक करू, सब्सक्राइब करू और हाँ, नया सालके ढेर सारा हार्दिक शुभनंदन और सॉरी शुभकामना दऽ रहल छथि। हाँ हाँ चले, ई सब चले है। हाँ, तऽ बोलू। हाँ, शुभकामना दऽ रहल छी और हम अपन समस्त टीम के तरफ से और सर के तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन कर रहल छी, आगे भी करते रहब। नमस्ते। चलू अब हम अहाँ सबके लाल बिहारी जी से रूबरू करबा रहल छी। तऽ लाल बिहारी जी, अहाँ कुछ कहियो नया साल के शुभ अवसर पर। हाँ, तऽ हम लाल बिहारी बोलै छी। हम नया साल पर की बोलब, पुरनका साल तऽ पुराने नहाइत बीतल, से तऽ जानते छियै जे हम सोचै छी जे पुरान साल नहाइत नया साल नहि बीतै, बुझलियै? बस एतनी हम कहब। ठीक छै, तऽ ई छै हमर सबके पूरा टीम। एहिके साथ जय मिथिला, जय Maithili, happy new year. Happy new year.